मार्का बना देने है। तऽ भने घेर दह। एक रति लोक सबके लेकिन लाज विचार नहीं लगलै जे गहूम पटैना तब एहिमे केना रास्ता बनायल भेलैये। ए, दोसर के के संपत्ति नुकसान होइ छै तऽ दोसर के के की जाइ छै? लोक ओहने अनहौरी धयने रहै छै तऽ हटू ने वही से। हटै छियै, चारो बगल अथी कऽ दै छी बढ़िआँ से। हाँ, ओतऽ तक ला बान्हि दह। ई सौतीन चुन के आँखे न है, एहि में जरना लाबऽ जतो, पत्ता लाबऽ जतो, गहूम सुझाय नहि दै छै, तोरी सुझाय नहि दै छै, तऽ की करतै? अपन तऽ राज है नहि, अपन बचत आ लोकके खैना खैना करतै, कोरफुट्टी कोरहिनिया सब। दूर छोड़ू माय, कथी गारि पढ़ै छियै? लोकके अपने विचार करे के चाही ने। तऽ एना करू ने, बान्हे देली, चलू ने घरे, होते कनिया भनसा भात कऽ लेने। हाँ, तऽ कनिया संस्कारी, तऽ कनिया में कथी किनको अथी बुझाइए कनिया के अहाँके जे भनसा बात नहीं करते। आ एते जरनो बीछ देलियो हँ। हाँ, भने बीछ ले लिअ, कम से कम जाड़ में तो जरनो तो जरती ऐसा। आ एगो बात कहू माय, लेकिन जे कुछ कहू, कुआ वाली कनिया बहुते सुंदर है, बड़ व्यवहारिक को है। एहन कनिया बहुरिया अखन कहाँ भेटैए? लेकिन बिमलेश के जिंदगी तर गेलै। ये चुप यहाँ, अहाँ बजै छी कहाँ दूर बिलबेस तर गेलै। ओ तऽ हमरा पाके दहेज नहीं लेने छी तै ने अहाँ तऽ अपना मामा बेटी से करबित, आ यहाँ के मामा बेटी जे आ गेल रहत घर में तऽ घर के नर्क रहती बना देने, तऽ कहाँ दुनू तर गेलै। ये एना ऐठू नहीं, अहाँ भाई के बढ़िया लड़की भेट गेल ही ना, तो हमरो मामा बेटी के एते सुंदर लड़का भेटल है, एते सुंदर घर परिवार जे राज करही राज। अब बात करे छी यहाँ भागो। रे तो सब अपने में कैला कटास कर छै, ओकर नसीब है जहाँ गेलै तहाँ, ओकर नसीब अलै हमरा घर में अलै, ताहिमे कोन बात है? चल आब घरे। हाँ, सेहे बात कह दियो अपना बेटा के, अहाँ के बेटा धो धो के उड़ैया। ये चलू, आब भूख लागि गेल है, चलू धो धो के आब। उड़ैया। आब स्थिर से आउ। आ कहलिए कथी है? आउ। अबिते रहब नहीं तो आदमी सब बड़ी जरनिया। माय। हाँ। कम से कम भोर के तो हम चले आबू छी, निकलनी है। साँझ के तू चले है। हाँ, हम चल आबू, चल। अपना खेत दुआर देखे छी, वही गदारी के तोरी ही से वही है, भैंसी वाला सब घुसा देने, लेकिन एखना एखना कह देने तोरी के सार सबके देखबी तऽ हम पकड़े के धाय अबै आ डंडे लगवा देबै। चलू चलू। हम अबै जे रखबारी करबे करबै। चला ना तो, चला गाड़ी। चलू ना। कते बढ़िया रहे हमरा बोर्डिंग स्कूल वाला लड़का मिलल, आ से हमर बाप मतारा पाबि के फंसा देलक। कते बढ़िया कहैती सबके जे मास्टर के घरवाली मास्टराइन जाय, मूर्खो रहिती तऽ कहबैती नि मैडम, आय सर के घरवाली मैडम है से कहती। आ एतऽ आबि के ई जाल में फंसा देलक हमरा। केना गेली, केहन किस्मत रहे भगवान लिख देने। पत्ता उत्ता खरड़ कर अबी तऽ भनसा करि तऽ ओने रहि जाइ, धुआं से हमर आँखि फूटै हबे। ये एनी आउ तऽ। कथी? कतऽ जाइ छी आय? जाइ छी कनि खेत ओने। सबके उहे ठेला हबे आय, उठै छी सुति कऽ भगै छी खेत में। कते नौकर छै घर में के आय से खाली बना बना के से चाटा लागी दूध चाटब आय? आहि से रे खाली बा। कहू ना। एना केला बजै छी अहाँ? सबके जलखै बना के दही, कोलौ बना के दही तऽ बड्ड बढ़िया। आहि हे, एना केला बजै छी अहाँ हमरा पर? इहे संस्कार देले हबे बाप मतारी? आइ अपना घर में कोनो खाना बनबी के तू नौकर भऽ जाइ है। हे हमर जे संस्कार खो जाबे छी कि ना, सीधे एक ठुनका में मुंहे पचका देब, से बात बुझ रखू। अपना हबे पहले संस्कार अपन फैमिली के, से हमरा ला बुझे संस्कार देखब। कोनो चीज होया त हमरा के हमरा बाप माता के नाम नहीं लिया सके छी, हम कह दै छी त मुंह धका चीरे देब। हां ए मुंह से मार के बाजो कि नहीं बाजो? हे कह दै छी बेसी हमरा ला मुंह नहीं चलाओ। कथि बुझ शरीफ बुझ छी आ बाप माता ला कथि शरीफ बन जाय छी से बुझ छी? हम शरीफ रहे वाली नहीं छी। अरे बा, ई केना हमरा ठुनका देलकै ना? आइ तक हमर भैया के हमर भौजी ठुनकेबे नहि केलकै, हमरा माय लए हमर भौजी बजबे नहि करी है, ई केना बजी हिये ना? हे अखन तक ठुनकेबे कैला, जे बेसी जे बाजब ने त कल्ला पर मसाला पीस देब। हम उ सहा वाली नहीं छी अहाँ के भौजाई जखा, बुझलिए? ठीके है, एना जहाँ करै छी ने हमरा त जाइ छी हम सब बात अहाँके माय के कहे। खबरदार जे हमर माय के नाम लेले त कह दै छी, बेसी जे माय माय कैले ने त सीधा घर छोड़ के हम निकल जाए, सीधा भाग जाए, से बात बुझ रखू। ठीके है, अहाँ से कथी मुँह लगावते? जहिया हमर भौजी या माय देखत ने तहिया पता चलत कि केकरा संस्कार के है आ केकरा नंगतीनी। हाय रे माय, हाय रे भौजाई, तेहन तऽ मतार न, तेहन तऽ भौजाई न हो से भाई भौजाई लऽ कऽ मतार लऽ कऽ कुदकै छै। तोरा सन सन के तऽ रुक न, सीधा ऐंठ देबू कंठ पकड़ि कऽ। खिना तऽ एतबे कहि भेल हुआ। बाप रे बाप, बेर कतऽ से कतऽ चलि जाही। कते से ले ना ता। अरे बा, कहाँ है कोई? यहाँ हे कुआ वाली। हाँ दीदी। ए खूब खुशी रह। बाप रे बा, तू ना भऽ गेलै। देखियौ एकरे कहै छी संस्कार। हाँ तो कथी है जे ठाढ़ भऽ के यहाँ संस्कार देखै छी? जाओ ना, नहाओ सोना। जा जा जा। अच्छा ए, अथी कनिया साबुन हबै या? हाँ भैया है। ठीक है, हमरा निहाय लै छी कनी। नहा के सवेरे या हम सब नहायब कनी। खाना बनि गेल? हाँ माय, बन गेलै। ए आ बिमलेश खेलको गा? हाँ दीदी, उनका खिया के पठा देलियै। चलो ना, सब खा लू ना। गे माय, गे माय, कते मीठ बोली निकले है कनिया के मुंह से, कते सुंदर लगे सुने में, नहीं है माय? हाँ, ज्यादा वक्त एकरे लगमैया कैला तऽ कोयल लखन सिखा देतो। हाँ ये माय, बीतबे करती कि कहलियो के कनिया तू खैला? नहीं दीदी, कहले हिनका सबसे पहले केना हम खा लिए। देखो तो, जब बुझे छो हम सब चौरी में टाइम लाग जाय है तो बना सुना के लोग खा ले है ना। भूखले प्यासे कते देर रहबा? दीदी, मम्मी सिखैने है कि जब तक दियादनी सास सब नहीं खेतौ तब तक बोलू अन्न के एगो दानो नहीं मुँह में धरी है, ताहि दुआरे नहीं खेलिए। गे माय, गे माय, माय। देखियो छोटकी कनिया के मम्मी कते बड़का संस्कारी दऽ के पठैने, लेकिन जे कह तोहर खानदाने बुझाइ छौ संस्कारी। हाँ तऽ हेबे करे कि बड एकर मतारी एते बढ़िया है से की कहियो। तो नहीं देखला ओहि जा मेला में? मेल, हाँ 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 हाँ। एना करू ना माय, तऽ चलू ना, उ नहाय गेबे केलिया, चलै छी कनी पीठी पर साबुन लगा देबै, अहूँ नहा लेब। हाँ चलू। जा कन्या, तू अथी कऽ लागा, हम सब अब नहा सोना के बहरे से बहरे ताले खाना के ओरे अबिया ना। चलू माय, चलू। काम कऽ कऽ के हम खाइ गेली, हमरा तऽ एते पीत लहरे, मन करे सब कथी फेंक देती। उन्नी से ऊ आबे तऽ खाइ लगी, उन्नी से आबे तऽ ऊ खाइ लगी। सबके कथी बाप के नौकर छी ने सबके परेस परेस के दी? हम ही अपने से धरे खाइ तऽ कथी हाथ में लुलिया भऽ जेतै? हमरा तऽ मन करे गारि पड़तै, लेकिन कथी करू, जेठ हबे हमरा से। मन तऽ करे सबके झोटा पकड़ के पोटा बाहर कऽ दू। कथी करू, अकेले अकेले। जा, अभी तक बर्तन नहि मजै छियै। कथी करू आइ, कथी के करला कहू ना? जा, कैला पिताइ छियै? कहली कि हिनका खाइ ला दू ने, बड़ी कसो भूख लागि गेल है। खाय ला दू आय? कथी बुझ, घर के नौकर बुझै छियै? वहाँ हबे थरे जा चाट लेब। मतार के देबे कर छी खाय लागी, भौजाई के देबे करै छी। सबके घर के नौकर छी जे सब पेड़ के रखने रहै छी? अहूँ ने कनिका खाय वाला छी? हमरा से मांगनी और से कहि दै छी। ये हम मर्द भऽ के केना जे काटि के खाइ से कहू तऽ? आइ तक हमर भैया काढ़े के नहि खैले है आ हम केना काटि के खाइ जइयै? हमरा घर के इहे संस्कार नहीं है। ए, एहि के मतलब कर के खैबै तऽ इज्जत घटि जायत, इज्जत हमरा बढ़ल से कनिका कहू ना। हमरा ला बेसी बकवास नहीं करते, मुंह चीर देब। बड़ हम सही लेली आ बाप मतार लगिन, भाई लगिन, सब बात बुझि रखू। आब नहीं छी सहा वाली, जाओ कर के खाओगा। एगो बात कहू तऽ, हम अपने जे काटि के खबै तऽ अहाँ कैला आयल छियै घर में से कहू तऽ? कैला आयल छै? कते चीज कऽ दू, पूरा पहाड़ उठान के धऽ दू आय तब कहि बोलू काम करे? एखन तऽ बर्तन धोइ छी, भानसे करै छी, कखन तऽ बैठल रहै छियै आय, कखन तऽ मोबाइल चलबै के फुर्सत नहीं हमरा भेटी हबे। हे, एना नहि बाजू हमरा पर, हरदम चढ़ले रहै छै केना हमरा पर अहाँ? नहीं बाजू नहीं, जब बाजम नहीं तऽ अहाँ सब तऽ आदमी के चाय पी देबै, कमजोर बुझ लेबै। केना नहीं बाजू? हम तऽ बाजबै, ई तऽ कमे बाजै छी। हमरा लग बेसी आग नहीं हमरा लहराउ देह में से कहि दै छी। भागो तऽ से भागू ना, बेसी हमरा लग बकवास नहीं करू से कहि दै छी। चिर्रा कहीं के अभी बाज लागी। सबके बाप के दही, भाई के दही, सबके खाए लागी दही थरिये थरिये तऽ कथी बड़ सुंदर हेबे कनिया, बड़ सही ले। साला केहन हमर जिंदगी भऽ गेलै, केना कऽ के एकरा जोरे जिंदगी बितेबै? आइ तक ला हमर भैया हमरा एको गो बात नहि कहले है आ नहि हमर माय हमरा एको गो बात कहले है। आ ई बात हम केकरो कहबै तऽ केना के कहबै? हमरा तऽ कहलो नहि जाइए। कहिया ले ई दुख झेलबै? एना करै छी, बाहरे चलि जाइ छी हम। जा बिमलेश, आइ जा, कथी करै छियै? हाँ हाँ भौजी। एना केला मुँह रूठ केने छै? उठू तऽ, कथी भेल? नहीं भौजी, नहीं कुछो भेलैए। ये बौआ, बहुते दिनसँ अहूँके हम चिन्है छी आ बहुते दिनसँ घरे देखै छी। अहाँ कखन कनै छी, कखन मूड ऑफ रहैए, कखन नीक हँसी बोलै छी, से हम नहि जान सकबै। भौजाइ छी जेठ, भौजाइ मताइरे दाखिल होइ। कहू ने, कथी भेल? भौजी, कथी कहू हम अहाँके, हम तऽ रोजे घुटि घुटिके जियै छी। अहाँके दियादनी नहि बढ़िआँ आदमी है। है बिमलेश, कथी बजै छियै? आइये अहाँके कनिया सन संस्कारी कनिया अपना टोलेमे केओ है से कहू तऽ? नहीं भौजी, संस्कारी वहीं से बोलो बने हवा, अकेले में उ केना ने केना करे, नहीं ठीक है वो। अकेले में, अकेले अकेले में अहाँके कुछो कहै है बस? कहबे नहीं करी भौजी, वो अकेले में हमरा तऽ बच्चा जकाँ मारी रहे है। आब अहाँ सबके नहीं कहै छी कि अहाँ सब कथी सोचबै। कहू ने बौआ, नहि कहबै तऽ हम केना बुझबै? आ यहाँके हम कैला गलत सोचबै से कहू तऽ? ये भौजी, ओ अहाँ सब वाला मात्रे संस्कारे बने है आ हमरा लग तो सीधे नागिन के रूप धले है। आब अहाँ सबके नहि कहै छी एहि लागी कि हरदम कोनो चीज कहै छी ओकरा तू खाली जाही के धमकी दे है, ओ कहे तोरा मतलब परिवार के नाम हंसा देबो, खाली वही के धमकी दे दे। गई माय, गई माय, घर में एते बड़का बड़का कांड होय है आ हम कोनो प्राणी नहीं जानै छियै। आ यहाँ के एको बार जे अपन समझ के हमरा कह के नहीं भेल से कहू त, आ अकेले घुटि घुटि के जियै छियै। हाँ भौजी, एहिमे अहाँ सबके कोनो गलती नहीं है, ओ हमही ओकरा बढ़िया से राखे नहीं सकली समझा बुझा के। ये बौआ, जते यहाँ बर्दाश्त कैली कैली, चलू त एखने अखने हम ओकरा ठीक करै छियै। ई माय, ये my, हाँ, ये या बिमलेश- छी, या छी। या, कहाँ है बिमलेश के भैया? ये हाँ। ये मरिया होता। अरे बा, कथी भऽ गेलियै? कुआ वाली? हाय कनिया। हाँ दीदी। कथी ये मरा बता। ऐ जा या बता, नीचा में आ बता। कथी भेली? कथी लगे कथी भेली दीदी? एगो बात कहता कनिया, तू सबसे जेठ भऽ गेल छा जे अपने हिसाब से चलै छा आ हमरा देवर के बेटा लेखा मारै छा। तोरा इहे संस्कार दऽ के पठेने रह तोहर बाप मतार, आ इहे देखबै छला हमरा सबके जे हम बड़ संस्कार घर के बेटी छी आ बड़ संस्कारी छी। अबिते गोर लागलै छला फट दबर अही सब दुआरे। दीदी कैला हिनका सब एना बजै छथिन, कतौ भेलै य? है चुप, हिन हुन लगा के बजने हब, संस्कारी देखबे है। तोरा लेखा ओते त गिरगिटो ने रंग बदली तते तू रंग बदली छ आदमी भक एगो। देखली मैं सब करनामा बिमलेश कहत अहाँ के, अहाँ सुनू कनी। कथी भेल हुआ हम सुनबो तब ना। की कहियो माय, एकरा जोरे हमर जिंदगी नहीं कटतो, एमे सुइया लेखा गड़ी रहे हो। भाई तू ई कथी बजै छै? त तोरा कथी लागे सुइया लेखा गड़ी छु? है कनी, है, है हमरा भाई के तू कथी करी छु? कथी कहलो? नहीं कथू कहलियो। नहीं कुछ कहलो ग, फुनकबैत रहै छौ हठ बदे में अकेले में। हमरा यहाँ ले मात्र उ देखावटी के संस्कार बनैया। ये? हाँ। है, दिमाग नाम के चीज ना तोरा, तोहर बाप मतारी आ तोहर सही समझिए संस्कार भेजने हो हमरा बाव हो बाव। भैया उ मजाक में रहे छियै ना? मजाक में हे, अखने देखला तू बजते छा, बजते छा। कथी? तोरा लाशा में सबटा बात हमरा कहि देलक बिमलेश बौआ, बुझली कि ना? की की तू घर में नतीजा लगाबै छा आ की की हमरा सब बारे में बजै छा आ की की दशा कर छा, सब बात हम सुन बुझै ना, छियै। उछानर वाली फोन लगाबे एकरा बाप मतारी के भाई के ल जतै, नहीं रखबे हम ल जतै, हाँ। ल जतै एकरा। ये गोर लगै छै। खबरदार, तोरा सन घर में कोनो न चाहिए हमरा, न चाहिए हमरा बेटी हाँ, पुतोह हाँ, यहाँ। कहीं। संस्कारहीन बेटी पुतोह तोरे हम नहीं कोनो रिश्ता न तारा के चाहिए, जा अपने घर दुआर। भैया हम माफी मांगे छियै, हमर बाप मतारी के बात कहते त हमर बाप मतारी जिंदे मर जते। आइ दिन से मैं ना नहीं करबे, कहियो नहीं एना करबे, माफ कर दो भैया। अच्छा बा, तोर बाप मतारी कुछ कह, हमर भाई घुट घुट के मारी तो तोरा बढ़िया लगे छौ। हम अपना भाई के आइ तक ना हमर परिवार कुछ करे ना हम ना हमर माई। अब ये हम तोरा बताबै छियौ। ये ये रुको, शांत हो, शांत हो अहूँ। जब तोरा अपन गलती के एहसास भेल होगा तो तोरा सिर्फ हम 1 महीना टाइम दै छियौ, 1 महीना में एहि घर के घर लेखा चलबा तो बड़ बढ़िया, हम सब एक्सेप्ट करबो, आ नहीं तो अपन घर से निकल जिहा तू 1 महीना के बाद। दीदी मंजूर है, लेकिन हमर मम्मी पापा के बात हम नहीं कहबे। तऽ हम नहीं कहबे। आइ के बाद जे हमरा भाई के तोरा वजह से कहिनको हमरा भाई के मन तकलीफ भेल तऽ ईमानदारी कहै छियौ, हमरा नहीं चाही ओहन भाबो, हम अपना भाई के दोसर बियाह कर देबै, लेकिन तोरा सन सन आदमी के घर में गुंजाइश ना है। अब नहीं कतू कहबे हम एकरा। हाँ जा घर में। नहीं आई देख हमरा घर में हमर बाबा भीड़ भेले ना हमर बाबू ना हम सब भीड़ हो, जा घर में जो भाई जो। आई के बाद तोरा कह दे छियौ कोनो चीज के बात कुछ हो जाओ तो हमरा नहीं कहबे, मतारी के नहीं कहबे, भौजाई के कह दे, भौजाई जो तू बात करिए। हाँ ते लो जाय थे हम खेत लग गुआ लग हम जाय छली। हम अब जी के वही अथी लगन से।